बात अहाँ कहू। हँ, तऽ ओ सब मानतै जकर पैसा रखने छी से? अहाँ पिछलो महीना कहने रहियै जे 10 दिनके टाइम दिअ। हँ, पिछलो महीना गेलै, इहो महीनामे 15 दिन भऽ गेलै। हँ, तऽ हमरा नहि कहू, हम कहने रहौँ जे यौ भाइयोके सङ्गे लऽ जाउ आ दुनू भाय कमा कऽ तकर बाद सधा देबै, से नहि आब देबै। हँ, एखन नहि भेल कमाइवला। चलू, राखू। भौजी, नेंगरा काका के दुकान वाला के केला नहि दै छै पैसा, आँय? हमरा रास्ता में ठोक देलक हँ। की कहलक अहाँके? कि 2 महीना हो गेल, अभी तक भौजी आ भाई तोर पैसा नहीं देलको। हमरा 10 आदमी के सामने बेइज्जत कैलक। अहाँके 10 आदमीके सामने बेइज्जत केलक? पैसा हेतै तखन ने देबै, से कहू। अहाँके भाय कहने रहै पिछलो महीना जे 10 दिनके टाइम दियौ। हँ? ले आबै छै, ओहो महीना चलि दैला गेलै, नहि जाइ एहि छै। महीना 15 दिन भऽ आब गेल। तऽ हमर रास्ता हुए देखे रोज टोके, आब टोकत। आब टोकैए तऽ की करबै? जकर ननै छी से तऽ टोकबे करत ने। आब अहाँ जे ऊँच भऽ कऽ बाजबै से तऽ नहि हैत। हम ऊँच में हमरा बेइज्जत केलक तब ने कहला अयली हा। बेइज्जत जे केलक हँ, तऽ एगो हमही टा तऽ नहि खेने रहियै घरमे, सब आदमी मिल कऽ खेने रहियै ने यौ। अरे तऽ सब आदमी मिल के, हमहूँ जानै छियै कि सब आदमी मिल के, तऽ भैया जे टाइम लेलकै छल तऽ कला नहि देलकै आँय? भैयाके नहि देलकै हँ पैसा, मालिक गेलै हँ कतहु बाहर, तऽ ताहि दुआरे नहि देलकै हँ पैसा। तैँ अहूँके कहै छी ने जे अहूँ कमाउ खटाउ। अहूँ कमेबै खटेबै तखन तऽ सबके दऽ देबै ने यौ। तखन तऽ एना नहि सब सब तंग करतै। अहाँ तऽ खाली हमरे फेरामे लागल रहै छी, आँय? हँ, तऽ अहाँके जाके कमाइ। तऽ जरलाई काकी है, ओकर बेटाके पैसा बुझाइ लेने से ओ टोके छलै हमरा कि भाई भाई कहाँ आँय, केकर केकर पैसा लेके चलि गेलै? ककर ककर की लेतै? जकर जकर लेलकै तऽ घरेमे खर्चा भेलै। कोनो ई तऽ नहि भेलै जे पियै छै, खाइ छै, ताहिमे उड़े। तऽ हमरा दोकाने वाला के ना मालूम है तऽ केकर केकर लेने है ओकर की मालूम। ओ हमरा टोके छल। तऽ टोकै छल तऽ की भऽ गेल? जे भाय अहाँके खुआबैए पियाबैए बैसा कऽ, तऽ ताहि भायके बारेमे अहाँके टोकबे केलक, तऽ अहूँ तऽ एहि घरके छी तेँ ने टोकलक यौ। हँ, अहाँ जतेक चढ़ि कऽ बाजै छियै से। हम चढ़ि के नहि बाजै छियै, अहाँके कहै लए आयलहुँ। भाय कहै छै, भायके लऽ जाउ काम करै लए, तऽ कहै हमर भाय एखन बच्चे यऽ, एखन नहि कमाय। हँ, आ देखियौ, अहाँसँ छोट छोट सब कमाइ छै कि नहि धमाइ छै। हँ, लेकिन अहाँ बसके बात नहि यऽ, अहूँके यऽ ई अपगत। नहीं, अगर नहीं दै के पैसा रहते तऽ टाइम केला लेल है तुरंते, आँय? तऽ पैसा जे देतै तऽ हेतै तखन ने पैसा देतै। तैँ ने कहै छी कतहु अहूँ देखियौ काम धाम। एक तऽ ओ दोकान वाला कहै छलै कि आबै छियौ अंगना में 10 आदमी के लेके। के 10 आदमीके लगबै? ओहि दोकान वाला जकर पैसा है। अहाँ की कहलियै? तऽ हम कथी कहबै? हमरा तऽ ओहि टाइम में बेइज्जत केलक तऽ हम तऽ देखै एलहुँ छियै अहाँके के पास। 10 गो आदमी आबै छै से ओकरा हम बेइज्जत कऽ देबै? हँ, पैसा रखने छै तऽ ओकर पैसा हम बचा लेबै? आ भैया पैसा नहि आ देबै? भैया जे गेल है 2 महीना से कथी करे, आँय? कहै तऽ छी जे भैया जे गेलै हँ, नहि देलकै पैसा, नहि पिछला महीना देलकै, नहि एहि महीना एखन तक। ना, भैया के तऽ हर समय देखै छु कि ओहि महीना में मालिके नहि दै है तऽ ई महीना में मालिके नहि दै है। 2 महीना ओकरा गेला भेलै, बुझलहुँ? आ एना जे बाजै छियै तऽ भायके कते तकलीफ हैत से बुझै छियै ने? जे भायके तकलीफ लेल कथी हेतै? हमहूँ जाइ छियै आब कमाइ लए। हँ, तऽ जाउ ने, कमाउ ने, दिने सुदिन भऽ जेतै तखन। जाइ छियै हमहूँ जे काम खोजै लए। मुँह पर दिने सुदिन हँ भऽ तऽ मुँह जेतै। पर मारि देबै। आब बुझि गेलहुँ कि अहाँ सबसँ नहि सधे वाला, 2-2 महीना भऽ गेल। हँ, तऽ देखै छियै हमहूँ जे अहाँ कते सधेबै से। हँ, तऽ देखियौ केना कते सधा सधेबै सेहो कि हम देखै ने छी। रास्ता चलै छी, हमरा ने टोके है, आँय? ठीक छै, तऽ अहाँके टोकैया, अहाँके एतेक लाज होइया ने, तऽ जाउ कमाउ गऽ। इहो हँ, तऽ हमरे लाज लगे, भैया के इहो तऽ कथी लाज दिन सुदिन लगतै? हेतै जे हँ, पुचका कमेलकै। हँ, भाय पर बाप नहि जिधर छै। जाइ छी पूरा गाँव में तऽ हमरा टोकैत रहे। किछु तऽ सहारा बनबै अहूँ। जाउ अहाँ से, हँ तऽ नहि मुँह लगायब, हम 6 जाइ छी। महीना से कहै छी हम, भाइयोके कहै छी, अहूँके कहै छी, यौ जाउ कतहु कमाइ लए। भाइयोके एक सए बेर कहलहुँ यौ, भाइयोके लेने जइयौ कमायत। हँ, भाय कहै नहि। हमरा जे एते मालूम रहते तऽ कि एते के उधारी लेने तऽ हम बैठल नहि रहती। हँ, तऽ अकेले खा लेलकै, उधारी लेने छै। हम नहि खेलियै, अहाँ नहि खेलियै, हमही खा लेलियै। सबटा मनसा अपने पेटमे बजल गिरा लेलियै। दादा, अहाँ से मुँहे लगाब, हमहूँ जाइ छी। हँ, तऽ नहि लगाबू, मुँह नहि लगाबू।